हमर पिया, हमर जिया, हमर राजा जी, हमर सैया जी, हमर पिया जी बहरा से एथुन, गरम गरम तरुआ खेथुन है, गरम गरम तरुआ खेथुन। दादा छे ओ दादा, बुझकते मत काहे बचानी पर बैठल। आय आय कते खुशखबरी के बात छै। आय हमर बाबू आबि रहल छै, बाहर छै। अच्छे देखा उलबा बैठल है। दादा छौ उलबा गालियो भागे हमर केमहल छै केमहल स्टैंडिंगो नहि छमलै हमरा बुते। ओ दादा छौ नाम नाम बाबू हमर एते बाहर छै तऽ हमरा ला नीक नीक चीज सब लोग खेतै। ओ दादा, की भेलौ बौआ रे? देखा देखा मटका नहि तऽ तू ओते कुत्ती काटि रहल छ। हाँ। तऽ गेला कटबै नहि कुट्टी। अच्छा गेला काटै छ। हाँ। कहलियै की दादा हो? हाँ, पाइ बाज दे ने। जल्दी। पाइ की बात छै से पाइ मांगै छी? बजबी तब ने। मटका नहि तऽ तू बिछल गेल। हँ, आँय आइ बाबू आबि रहल छै, बाहर छै। ओ बाबू तोहर आबि रहल छै? हाँ। तब तऽ नीक बात छै, हमर बेटा आबि रहल छै तऽ। हाँ, तऽ ताहि दुआरे हमरा माय कहलकै जो दादा ने पाइ लऽ लिअ। हाँ। आ पापा लऽ के जल्दी छै नहि यऽ, कियाकि हे हाँ। नीक नीक चीज सब बनेलकै आइ अंगना मे। मे दालि बनेलकै, भात बनेलकै, हाँ। तरकारी बनेलकै गम गम कऽ के, आ तकर बाद तलुआ छानि लेल छै, आ तकर बाद कहै पापा लऽ जेबै हम एतऽ छै। हाँ। तऽ पापा लेल छानती। ओ सब रंग के बनेलको ने, बढ़िया जेतै। हाँ। सब बाहर के छै तऽ बढ़िया जेतै ने खाइ के तऽ। हाँ, पल दिए छै, कते दिन के बाद आबि रहल है बाबू। सूरत से ने आबि रहल छै। हाँ, हो लाख ने लाख ने जल्दी पाइ हेले। लबा लबा पाइ जाइ छै जल्दी छै नहीं और पाइ दऽ दी हमरा। अच्छा दऽ देबा। ई ने से खर्च कऽ दे। नहीं हो, नहीं खर्च करबै, कहलियै जाइ छियै हम दोकान। ठीक छै, ठीक छै, जो। बुझला? हाँ। पापा लऽ के आबै छियै जल्दी। ठीक छै। हे भगवान, हमर बेटा निके निके घर पहुँच जाए। छोड़। हमर राजा, हमर सैया, हमर पिया, हमर जिया, हमर राजा जी, हमर सैया जी, हमर पिया जी बहरा से एथुन, गरम गरम तरुआ खेथुन है, गरम गरम तरुआ खेथुन। हमर राजा जी बहरा से एथुन, गरम गरम तरुआ खेथुन है, गरम गरम तरुआ खेथुन। अपना राजा के तरुआ खुएबै, ओकरा भरि राति पंखा डोलेबै। हो अपना सैया के तरुआ खुएबै, ओकरा भरि राति पंखा डोलेबै। हमर सैया जी, हमर राजा जी बहरा से एथुन, गरम गरम तरुआ खेथुन, कि गरम गरम तरुआ खेथुन। हाँ, गलम गलम तलुए खेतै आ पापल के खेती आँय। तू देख लेलियै? पापड़ ला लेली बेटा रे? हाँ, तऽ पापल आन लिए ने, देखी ले। मुझे कते टाइम लगा देलियै तू? तऽ दादा नंग गेलियै आ दादा नंग छै तकर बाद पाइ लऽ के दोकान गेलियै। अच्छा। छै ने बुझै छी गली तली ओने जो पू। दालि भात सब भऽ गेलै आ तकर बाद हम आ पापड़ तैरे तैरे लै छै ने। ओहो जल्दी चल। आ बाबू एलौ? नहीं रे बेटा, कहाँ एलखुन अखन तक? देखी न, कहने छलखिन हँ कि भोर तक चलि एबै, से भोर से साँझ भऽ गेलै, अखन तक नहि एलखुन, पता नहि कहाँ रहि गेलखिन। मत सुन ना। कतऽ ले गेलै गाय? फोन कली ना एको बेर। हमरा बुझि पड़ै कि गाड़ी उड़ी में कहूँ लेट भऽ गेल होतै, ताहि दुआरे दे हम साँझ पड़ि गेलै हन। कोई बात नहीं, की पता अगर आबि जेथिन तऽ फेर तऽ नहि रहतै ने पापड़ तोड़े। जल्दी। तू हमरा बचा अरे। ले, हमरा पापड़ तोड़ दे चुपचाप। माय गे, की रे एगो बेटा? बात कहियौ, बाबू कथी? एतै ना तऽ आइ हाँ। बाबुए चाचे हम खेबो पापड़, हाँ, हमर चलौरी, भात, दाल, तरकारी सब हाँ कुछ रे। खेबो। सोना, तू अपन पप्पे साथे खइहे। आगे मैं। तू, तोहर पप्पा, तोहर दादाजी सब गोटे एक साथ बैठ के खइहे, ठीक छै? आगे गे, एगो हाँ, बात बेटा। तोरा कहियौ? की? हाँ, हम ला बाबू नीक नीक चीज सब लऽ के एतै ना? हाँ। कपलो सब लऽ के एतै ना? हाँ, किया हाँ, नै? हम नवका कपड़ा तेल के नानी गाँव जेबै आ खूबे नाच करबै मामा के बियाह में नाम नाम। आते दिन के बाद जे हमर बेटा के पप्पा बाहर से अबै छै तऽ की हमर बौआ लतवा सामान सब लऽ कऽ नहि एतै? हाँ, हम चाहे छियै जल्दी चल हमरा कपड़ा लऽ के एतै, आब छोड़े पहिर लेबै दाइ छी। हाँ, सही बात। हाँ, आ कोई बात। छम्पापली बाहल, अरे बाहल वाला छम्पापली लऽ के एतै ने डिब्बा में जे लऽ ए। हाँ रे, लऽ कऽ एतै। तू तू ओइ सब ला किया सोचै छी ओते? आ कहियो अरे कि- कोनो हमरा दूगो चारि गो धिया पुता हा, एकलौता एगो बेटा छै, ओकरा लऽ कऽ नहि एथिन? ओ हमरा कहऽ के जरूरत नहि छै, अपने लऽ कऽ एथिन, बुझलही ने? आ ये बादाम देल कटकटी जेलो ए ओ फल सुंदर लागत नो ए। रे बेटा, से सब तऽ ठीक है, कहि तऽ रहल छी कि गाड़ीके लेट भऽ गेल होतै, दिल मनके तऽ तसल्ली करि रहल छी, पर पता नहि किया हमर मन घबरा रहल यऽ। घबरा रहल एके छै। बेर भोरसँ, मतलब भोरके टाइम छलै अबैके घर तक, आ साँझ पड़ि गेलै, अखन तक नहि एलखिन। आखिर कहाँ छथिन अपने ई अखन तक, से नहि जानि। भाई साहब, भाई साहब, एक मिनट, एक मिनट आइए। जी बोलिए। कह रहे थे कि विंध्यखलपुर यही है? हाँ सर, यही है विंध्यखलपुर। आई विंध्यखलपुर यही है। इस आदमी को देखे तो चिनते हैं क्या? हाँ सर, इनको तो जानते हैं हम। जानते हैं? इनका नाम मंगला है सर, ये सूरत में काम करते थे, मेरे ही गांव का है सर ये। ओ, यही गांव का है? हाँ हाँ। कहाँ से लाए हैं सर इनको? ट्रेन छूट गया। देखते हैं, इसको यादाश्त चला गया है, समझे? नर्भसाया हुआ है, कखनो कुछो बजता है, कखनो कुछो बजता है। ओ सर, मेरा शादी होगा, मेरा शादी होगा सर। ओ, मेरा हमरा नहीं शादी चिन्है होगा। छह तू? राघव छियै, राघव। ओ मौसा, मौसा, गोर लगै छै मौसा, गोर सर लगै सुनिए ना, छै। एक काम कीजिए सर, मेरे साथ चलिए। आपको बताए ना, इसको जो है सुध बुध कुछो नहीं है। सुनिए ना ये सर। कुछो हर बार बोलता है, डॉक्टर के पास भी ले गए थे। बहुत बढ़िया था सर, बोलिए। पकड़ लीजिए इसको, पकड़ लीजिए, आगे होश नहीं है, कैसे कैसे आया है। नहाने जा रहे हैं। अरे चलिए, आपको हम अरे अपने घर जा रहल छो। हे भगवान, भोरसँ साँझ भऽ गेलै। कहने छलखिन कि भोरेमे ट्रेनसँ उतरि जेबै आ घर आबि जाय, लेकिन साँझसँ राति भऽ गेलै, अखन तक नहि एलखिन। पता नहि कहाँ रहि गेलै, नहि रहि गेलै। हमर मन घबराय है के पूरा दिन इंतजार केलहुँ, राति भऽ गेलै, आब कहाँ होतै, कोन हालमे होतै, नहि होतै, हम की करू, कुछो नहि पूरा अंदेशा लगल यऽ। होतै की, हिनकर बेटा के तऽ भोरे में आबैया छलै, से अखन तक नहि एलखिन तऽ चिंता नहि होत हमरा? तऽ फोन कऽ के बुझियौ ने कनिया कनि। बेरी बेरी फोन लगाबै छी, फोनो नहि लागि रहल छै, नहि लागि रहल छै फोन, जबकि 2 दिन से गाड़ी में छलै तऽ हमरा घंटे घंटे फोन करै छल कि एहि स्टेशन पहुँच गेली, ओहि स्टेशन पहुँच गेली। स्टेशन पर उतरे वाला छलै तखनो फोन केने छलखिन कि आधा घंटा में उतरि जेबै, आ तखन के बाद नहि तऽ ओ एलखिन ना फोन लगै छै। हम की करू? टेंशन हमरा भऽ रहल यऽ। दादा ओ, दादा ओ, कहलिया कि चला ना दुकान, टॉफी खाली दिहा। सरवा निकल चौकी खाइए, ओ तो कैंसर से भी अथी है, आ तोहर बाबू एलो हो ना खिंताऊ हाय? किया, बाबू नहीं ले आय? कहाँ एलो? इहे के टेंशन छै। मैं गे रे, कैला तू परेशान कर छै? बाबू नहीं ले आय। खाइए। कहाँ एलखिन? हँ, वएह बात भौजी। के लऽ कऽ टेंशन भऽ रहल। ये भौजी, कहलहुँ मुँह पर पुलिस आयल छथिन। पुलिस? हाँ। हमरा घबुआ पुलिस की हमरा घरे एतै? भैया के लऽ के आयल छथिन। भैया के लऽ कऽ पुलिस आयल यौ? हाँ भौजी, नहि हुए विश्वास अहाँके? हे भगवान, ई की कहै छी बोया? बाबूजी, हिनकर बेटा के लऽ कऽ पुलिस एलखिन हँ? पुलिस एले? हाँ। से किया? ई की बात छै सर, पुलिस एले? आउ ने बाहर, देखियौ भौजी। की भेलै गे? भैया, देखियौ। इंस्पेक्टर साहब, अहाँ यौ। बाबू आबि गेलै, बाबू आबि गेलै, बाबू आबि गेलै। ना जी ना सर। बाबू आबि गेलै। हमरे घर वाला छथिन। चलो। बाबू। आइए, आइए। इंस्पेक्टर जी, हमर घर वाला के की भेलै? बाबू, कहलिया कि हमरा ला चीज चमकत लख लाख आ लाख छै, बाल छै। चका रहल छी। चुप ना तू, पहले कह पूछ ना, रहे पुलिस हैं। के आयल छै। कि कहीं आपका पति दूर शहर में रहता था क्या? पूछ लगे। जी सर। कहाँ रहता था? सूरत में रहै छलखिन हँ। सूरत में? हाँ, आइ भोरे में हिनकर अबैया छलै आ से अखन तक मतलब नहि आयल छलखिन हँ। अहाँ लऽ कऽ की बात छै यौ? की भेल? अरे क्या बड़बड़ इसको करै जो है छियै? परदेश से जब आ रहा था ना ला ना कुर्सी तो लगाई ना बुझाता है बौआ। कोई आदमी जो है नशा का चीज मिला करके सर बैठिए, बैठिए। आ इसको खिला पिला दिया। नशा के चीज मिला के खिया देलकै? हाँ। ई आ की इसको कहै छियै? नरभाषा दिया और सब चीज जो है छीन छान लिया। हे भगवान। हाँ, वो तो वहाँ के अस्थाई लोग हमको फोन करके बुलाया और तब इसको जो है वहाँ से उठा के लाए हैं। एहन बात छै इंस्पेक्टर साहब? बौआ, इसको तकिया लगा हॉस्पिटल दे, भी ले गए, लगा इलाज दे। करवाए हैं, है ना? उसको जो है दो खुराक दवाई दिया है और दो खुराक और कहा है खाने के लिए। अच्छा। उसके बाद ये ठीक हो जाएगा। हे भगवान, तब तो हम कहिए कि किया नहि मतलब अखन तक एलखिन हँ भोरे में अबे छलै राति भऽ गेलै अखन तक नहि एलखिन हिनकर मतलब हिनका साथे कोई हादसा भेल छलै ना आँय? हादसा हुआ कोई नहीं हमर घर वाला के बेहोश कर देने छल कहीं पे हे भगवान ये तो माता रानी के लाख लाख शुक्र है कि हमर घर वाला बच के सही सलामत घर चले अरे बेर बेर हम लोग कहते रहते हैं कि जब ये आप लोग परदेश से आते हैं, दूर सफर से आते हैं, हैं? कोई इलाका से कमा खटा के आ रहे हैं, तो गाड़ी घोड़ा में जो है कोई आदमी कुछ हो दे तो नहीं खाना चाहिए। हो सकता है कि नशा का चीज मिला के उसको खिला दे, हैं? सही उसका बात। सामान रुपया पैसा छीन छोड़ ले। सर सही बैठू बात ना, बैठू कहै ना, छी सर, बैठू ना। बैसू ना कुर्सी पर बैसू। हमको बुझाता है इसी का शिकार ये हुआ है, जो अस्थायी लोग वहाँ का बताया है। सही में तो एकोटा सामान नहीं छथिन हिनका। हाँ ये भौजी हमहूँ पूछलियै ने तऽ उल्टा पुल्टा भैया आइ छलखिन की। उल्टा पुल्टा? हाँ। अभी भी अपना मती में नहीं है। मैं जी हाँ, बाबू छुआ चीज फूटा छपकता रखने है का। अरे चुप ये ना तो तू। सब दिन के रहि गेलै छौड़ा तऽ एकदम। तो बाबू बाल चले तो चीज चपले लोके लाए। तऽ बाहर से ले देखे नहीं छी तबियत बाबू के लागे ठीक। बाबू के तबियत खराब छौ। तबियत खराब हो गला। बिस्कुटे चॉकलेट ला हमेशा मरैत रहै छै। चुप रह तू, साइड में बैठ। उसको अभी आराम करने दीजिए, है ना? जी सर। लेकिन आप जो है जब वो होश में आएंगे ना तो उसको अच्छा से समझा दीजिएगा कि जब ये परदेश जाता है तो रास्ता पेरा में कोई आदमी अगर दोस्ती कर लेता है, कुछ खिला पिला देता है, ऐसा नहीं करना चाहिए। ठीक है सर। हाँ, आजकल का समय ये खराब है कि दोस्त जो है तुरंत दुश्मन बन जाता है। सही बात कहै छियै, आइ काल्हि के युग में तो अपना अपन के नहीं होइ छै तो भला पराया की होता है। ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद कि हमर घर वाला के सही सलामत हमरा घर लाबि देलखिन। बहुत बहुत धन्यवाद। शुक्र मनाइए, शुक्र मनाइए जो सही समाज सलामत आपका पति यहाँ घर पर आ गया वापस। जी सर। नहीं तो कितना तो लोग मार भी देता है, काट भी देता है रास्ता पे। सही बात कहै छियै, है ना? एकदम सही बात। हाँ। बार बार जो कानून कह रहे हैं बात को, उस बात को अमल कीजिए आप। ठीक है सर, धन्यवाद। समझा दीजिएगा जब होश में हाँ, आएगा। कहेंगे उनको हम। चलते हैं। ठीक है। नहीं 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 बाबू क्या हुआ? क्या हुआ? बाबू का की बगले की भेल? बाबू हम एतऽ अपना घरे छी हम, अहाँ के पत्नी। भौजी लागैया भैया होश में आबि गेलखिन। बाबू हम हमरा एतऽ चिन्ह केना जा, चलेलियै? हमरा चिन्ह छी बौआ। बाबू हम बुझाता एतऽ होश केना में आ गया। चलेलियै? हाँ होश में भैया आ गया। राघव। हाँ राघव। इंस्पेक्टर साहब अहाँ के लऽ हमको के पहचान रहे हो? हाँ अहूँ पुलिस वाला छी। अरे आप तो बेहोशी के हाथ में पड़े हुए थे। हिनका बेहोशी खाल नहि मिललियै, की भेल छल अहाँ के साथे? आइ केना की भऽ गेल? की कहू की कहू, हम ट्रेन में बड़ बढ़िया छलहुँ, स्टेशन पर भी बड़ बढ़िया उतरलहुँ। हाँ। हाँ। टेम्पू के इंतजार केली, टेम्पू हमरा नहीं भेटल। हाँ। टेम्पू हमरा नहीं भेटल तऽ हम सोचलहुँ कि पैदले शॉर्टकट गाछी माहे चलि जाए, लेकिन जब गाछी माहे चललहुँ तऽ रास्ता हम भटकि गेलहुँ। एहि दुआरे कि 5 साल के बाद हेलहुँ ने तऽ दूटा आदमी रहे गाछी में, ओकरा से पुछलियै कि हमरा गाम जेबाके है, तऽ ओ आदमी सब की केलक हमरा एकटा आम देलक खाय लए। हाँ। आ ओ आम में पता नहीं की मिलायल छलै नहीं मिलायल छलै, ओ आम खेलियै आ चटसन हम बेहोश भऽ गेलियै। हे भगवान, इसीलिए ना कांड हो गया। आय? तखनी से हमरा कुछो नहीं पता चले हमरा आइयो। साथ की भेलै नहीं भेलै। अनजान व्यक्ति पर अहाँ विश्वास केना कर लेलियै? आय? हमर ओकरा से की बातचीत केलियै अहाँ जे अहाँके साथ एना केलहुँ? ओ अपन पैसा के बारे में बतबलियै, अहाँ कहली कि हम बाहर से आबै छियै। सारा कुछ बतेलियै जे 5 साल अरे के बुरा परदेश से छियै जाइ छी। कि तब तऽ ये भौजी ओने तऽ दिल के भोला भाला, हमेशा दिल के बात भैया सब सही शेयर कहै करैत छी, रहै कहियो छै। अपने करनी से तब? मरतै ही मरतै, कहियो तऽ जान अपने बचि करनी गेलै से। सुपर कैसा मोना की। आदमी है, कैसा हमर आदमी सामान है। सब कहाँ है? हमर 5 साल के कमाई कतऽ है? हमर सब बेटा छी सामान रहे। लूट ओ गया। जान ना, शरीर बचि गेलौ ना। छोड़ू कमाई, 5 साल के कमाई। सामान, अहाँ सलामत सही सलामत घर चलि एलियै हमरा खातिर, ओहिसँ ज्यादा और कुछ नहीं चाही, वएह बहुत बड़का छै। ओ बाबू चुप बौआ, चुप बौआ। चला कते सपना सजेने छलियै बाबू कि कमा के जा रहल छियै तऽ कोठा के घर बनेबै, फूस के घर ओ हटा सब लेबै। हेतै भैया, तोहर शरीर छै ने बढ़िया, सब हेतै। अहाँ अहाँ चिंता के जाना करै जे छी। विश्वास कऽ के ओकरा सब बात केना बता देलियै यार? अतबा ज्ञान नहीं है कि कोई अनजान व्यक्ति पर भरोसा नहीं करवा के चाहिए। यही ना भरोसा कर दिया आय? कि जो है अनजान आदमी पे कैसे भरोसा कर लिया, उसका दिया हुआ सामान कैसे खा लिया? नहीं कानू जे भेले से भेले, अहाँ सही सलामत छी तऽ ओहन ओहन पैसा कते अयतै कते जैतै, चिंता नहीं करू कनियो, चलू अहाँ आराम करू। इंस्पेक्टर साहब बहुत बहुत धन्यवाद अहाँ के कि हमर घर वाला के सही सलामत आनि देली घर पे। भगवान ठीक को भऽ गेल। शुक्रिया अदा कीजिए जो आपको पति को सही सलामत यहाँ भेज दिया। चल जाइए। आराम करू भौजी चलै छी हम चला बाबू ठीक छै चला राख बौआ जा। चला बाबू। और आप लोग क्या टुकुर टुकुर देख रहे हैं? देखे नहीं कितना बड़ा कांड हो गया। बेर बेर प्रशासन और जो है आपको पुलिस बात को सूचित करता रहता है, हैं कि जब ये प्रदेश से आते हैं तो कोई अनजान व्यक्ति से रिलेशन नहीं जोड़ना चाहिए, संबंध नहीं जोड़ना चाहिए। कोई चीज़ दे तो वो चीज़ नहीं खाना चाहिए, बाहरी सामान। लेकिन लोग क्या करता है, जाहिल गमार सब संबंध जोड़ लेता है, दोस्त बना लेता है, और वो दोस्त जो है तुरंत फायदा उठा के उसको जो है नशा में नशा गोली मिला के कुछ खिला पिला देता है और उसको मतिया करके सामान जो है छीन छोड़ लेता है। इसलिए जब ये जाते हैं परदेश तो सचेत रहिए आप लोग। परदेश से आइए तो बाहरी सामान मत खाइए, है ना, और ना किसी से दोस्ती कीजिए और ना संबंध कीजिए।